अखनी लोग घरे में हेतै बुझलह हाँ, हाँ। टाइम छै बिक जेतै हाँ हाँ आ नहि तऽ आओर छै घरमे एते माछ एक फूल डाला एहिमे छै एते ई छै ई पूरे टोल बेच लेबै हाँ हाँ गामे ओते में हजार के तऽ बेचबै हाँ कहुना तऽ एक महीना रहतै 30 दिनमे जे बेच लेबै 30,000 हाँ, हाँ। बैठ के तऽ लॉकडाउनोमे तऽ खेबै हाँ हाँ जे आरो किछो रोजी छै रोटी नहि। करबऽ तऽ हेतै बड़ी समस्या छै आ कोनो समस्या नहि आबऽ ने कहै छै हमे तऽ हलो करबै कि लोगो के तब ने जानकारी जेबै ओहि हेतै सिकन हँ हाँ तऽ तू बेसी गद करिह तोरा बोली नहि फुटैत रहै छौ हाँ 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 आ हे पौरका तऽ रहै बेटा हाँ एवरी छै बड़का बाप कोरोना के हाँ। से छै मुल्का आदमी घायल भए रहल छै बहुत जा रहल डर छै। बाप रे बाप आ सुनो ने हाँ ई कहियो जिंदगी में आब नहि छूटते आ फेर पौरका एतै एकर नाना लोग जे कहै छै नाना गाम के पेड़ा अरे, देखेबो, तीव्र से गति में छियै। बढ़ले जाइ छै, वएह बढ़ले पर जाइ छै तीव्र चलो गति जल्दी में। जल्दी माछ बेच लेबै हाँ, हाँ। कहुना 2,000 1,000 के बेच लेबै तऽ लॉकडाउन में तऽ बैठ के खेबै हाँ आ लोग के उधारो हेतै आ लोग पेटो में नहि तऽ आफत हाँ, हाँ, भए चल। जेतौ माछ लै जा कोरोना वायरस से बचू हाँ माछ लो कोरोना माछ वायरस लै से जा बचे जा। ले जाओ एवरी बड़का बाप आयल छौ बचे जा जा एकदम एवरी धाय धाय सबके लोग सबके पकड़े छै हाँ। बिन माछ वाला सबके देखै छियै धाय धाय के पर साल नहियो लेली पुलिस नहि पकड़ लगली पकड़ बचि के आठ गेली से एवरी साढ़े बाप नहि आठ से छोड़तौ माछ ककरो लगेने रहे तकरा मतलब लै जा जा माछ केस लै केने जा छै जा जल्दी जल्दी आओ माछ ले जाओ छियै ने घर पटी यौ देखऽ ने कहाँ आबै छै नहि छै घरमे कोनो बाहर चलि गेल छै आ जब कहै छै सरकार रेडियो से जे अयो सब घरे घर घर रहू में छै ने यौ माछ लए के आयल छै माछ लै जाय जा कोरोना वायरस से बचू पौरका रहा बेटा कोरोना के एवरी बाप छै हाँ हाँ जल्दी जल्दी हे यौ छियै ने यौ से कहबै ने हाँ लोग एकटा बदला में दूटा लेतै हाँ हाँ सुन ने पौरका तऽ कमेलियै 1 लाख एवरी 2 लाख एको साल और कोरोना रहतै तऽ धनी भए जेबै माछे बेच कऽ हाँ जे अगर बीच में अपने दियो करे के कोरोना पकड़ लेते तऽ बीचे में टन्स ना चलि जाइत रही टन दऽ कऽ चलि जेबै तब कथी उ हमरा ककरो तोरा बुझै नहि छै पकड़तै, कथी उ सब ही माछ चितारे बेचै छै। राखै छै उ कोरोना बुझै छियै निको निको लोक सबके पकड़ै छै जे कतौ नहि जाइ छै तकरो पकड़ै छै ताहि दुआरे सरकार माछ बेचै छै लोक कोरोना से बचबै छै तैयो हम टन दऽ कऽ चलि जेबै उ बुझतै से उ तऽ उ कोरोना के वायरस के बाप बाप एवरी बेरियल छै वाह उ चलि गेलै उ बेटा हटि गेलै आ बापे भिड़ गेलै बढ़िआँ से ए, के छियै हल्ला कर जाओ माछ लिअ माछ बेचै छै माछ डेरे आब हाँ भीतरे आओ भीतरे ए चल कहै छै भीतरे आबै लए हाँ एकटा बदला में दूटा लेतै अया लिअ लिअ माछ लिअ हे सुनो कोरोना वायरस से बचू हे आवा भीतरे आवा ना हल्ला की करे छै अपना लिअ लोगो के लिए आबू बैठा होते बैठा होते अलगे में जो बैठे ले देबै तब ने बैठबा कथी देबो बैठे ले तोरा वायरस तायरस के डोर वायरस के जुग जमाना छै नहीं देखे छै कते वायरस निकलल छै कोई ककरो कुछो नहीं दे छै बैठे लगनी ए बुढ़िया ए, कुर्सी नहीं ले छोड़ दे एतऽ बैठ अच्छा छोड़ दे छोड़ दे लेकिन बुझबे ने करे छै का कह सैनिटाइजरो बेचै छियै सैनिटाइजरो छै पहिले जब जोगा आबै छै तऽ सैनिटाइजर सैनिटाइजर नहि कही सैनिटाइजर कही सैनिटाइजर है तोरा एनांग में केना बिकतो तोहर चीज हो ए बूढ़ छै बनरा जाइ छै तऽ देख वायरस आयल ने रहै तऽ दुई साल हमरो लऽ के कऽ पढ़ल एलै। लिखल छियै सुना ना से तोरा आर के एते डबल टोल में और ठीना नहीं भेटल सगरे बेचते आबै छियै बेचते आबै ए छै। बुढ़िया ए भरि गाम ठकै ठकै तू दुआटा तोरा दुआ हम नहीं चिन्है छियै सब के हाँ। ठकि कऽ ए, नहि लेबा तऽ नहि ले एहन बात फाजिल नहि बात ए कहि दै छौ फाजिल की दस फाजिल टका के सामान 20 टका में बेचे आ 20 टका के सामान 40 ए। टका में ए ओते पढ़ल नहि छै हमरा आरके लेबी माछ तऽ ले पहिले सुन ना दोसरो जगह जा बेचै पहिले हमरो गप सुन ना यहाँ नहि मास्क माछ बेचे ताछ में लैके अहाँ सब इहे अथी ठकऽ लागी अबै छियै आँय बैठू बैठू कथी बैसू बैसू 10 टका के माछ। ठकिए के खाइ छै अबरी हमरा आय। आरके। हाँ तऽ कथी अबरी आय ठकि के नहि खाइ छियै तऽ हल्ला बड कर केहन बात बै छै बैठू। डरा बोला लेली आ खींच खींच के बात कहै छी कथी ए डेरा बुढ़िया, बोला सुन, लेली आ घिच घिच तोरा के चल बात बात करै छियै चल। गे बुढ़िया ए तो सुन हे मास्क 20 टका जे गोटा बेचे छ अगर प्रशासन के मालूम भए गेल पुलिस अभी के के पकड़ के तो लऽ जेतै। 50,000 टका जरिमाना लेलकै 20 टका के चीज 10 टका के चीज हमरो 20 टका मालूम बेचे भेलै। 15 टका लेने छियै। अखनी पुलिस के फोन कए देबा ने, टोले टोले जे ठक न फुरे छै हाँ, अखनी से हिसके तऽ तुरंत छुटि दुआ के ले जाके अंदर 20 कए रुपया लै छै, 20 रुपया तऽ फाजिल ले लै पुलिस छै। की करते रे? इंडिया से लेके नेपाल धरि आ से अलग रह ना। से चिन्है छै हमरा। तोरा कोई चिन्हे जो पकड़ में ठकी में चल जबी। हाँ, से बात ठकी। बुझ लही, गाँव में गाँव में जे ठकना अपना पुरे दू छी। टा बर कनिया बनि गेल छै, मास नहि लगल छै, तोरा नहि पकड़ के हमरे पकड़ते रे? हमरा चिन्हबै छी, धमकी देखबै छी। कथी धमकी अखने देखबै? हम पुलिस के बोलेबू। बोलाइयोगा, जाओ। पुलिस के ए बुढ़िया आगे सुन न तू तोरा का पुलिस दू रह ना, रह ना, रह। सुन के ई जे रंग मोबाइल निकाले छै, आना आना करे छै, हमरो होइ छै क्याल। अच्छा, तऽ क्या रहै छै? केना हल्ला करी, ए, देख ना, घरे आबि नियम के। के मास पालन लगल करे छै ना, ने। मास्क पहिले मास्क लगा। कुर्सी बैठल सब बैठल छै। जाओ अहाँ सब ऐसे ए बेसी बुढ़िया भाषण ए नहीं बुढ़िया करू। भाग, हमरे अंगना में हमरे कानून कथी सिखबै कही छै। के लहक रह रह रह, तू रह, तू रह, तोरा दे एक दूसरा। ए, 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 मुंगरा। नहि लेबी। हाँ, जाओ। छोड़ दियौ ना। एके मुंगरा में हमरे अंगना में आबि के कानून देखबै छै, बुझबे ने करै छै बात। ये साँचे के कहीं अपना से तऽ मारि पीट के बेलगा देले आ बुढ़िया पुलिसो के फोन करै ए बात छल। तऽ ठीके कहैत रहे बुढ़िया। देखियो, मास्क लगबै के टाइम जातो हम ई बकरी ठोका मुंगरा से देलियै ये बुढ़िया के, बुढ़बा के। आब बुढ़िया कहि नहि दे पुलिस के जाकर कंप्लेन तऽ हमरा अहाँके जेलो में लऽ जायत। कहू तऽ जेल में लायत रहबै केना अपना रू? तऽ उएह कहै छी, एके गो रूम में रहब, बल्कि आ जल्दी जल्दी से जाइ छी मास्क लगा के पुलिस अलग घर अलग में रहब। एकटा रूम में नहि राखै छै। चलू, चढ़ दऽ के मास्क लगा के अलगे अलगे बैठल। कनी कला देखबै कहीं पुलिस लए के याद की की। हँ, लगा लू गेट आ चलू। मारे ले दौड़लियै कहीं। हाँ, तामस ने कहीं- गेट के कहीं- खुनि दै छियै। हँ, लगा दी, लगा दी। उनटले एलियै घर घर मुंगरा लए कऽ आबै छलै मुंगरा मारे लए लए कऽ ओ मारै बाबू छै। हमरा जी उड़ि गेला। हमरा चल, चल। हम डाँड़े ने तोड़ि दियौ। हँ हँ उनटले कल के उपकार के चुपकार। उनटले एलियै घर घर मास दै लए जा। जे कोना के लए लेतै ने तऽ इहो बचि जेतै कोरोनासँ, हमरो एक पैसा हैत। आ ओहो सब भीड़ भाड़ में नहि जाय पड़तै ओहि सबके। अखने जे पुलिस बुझि जेतै तऽ बापसँ भेंट करा देतै नहि, कोरोना। चलो ने, कहि देबै जेना एना बात बताउ, उडंडे काम करै छै ओ सब। सुनऽ ने, कथी लए कहबै? अपनो आरके फँसि जेबै। कते की मुनका महग मांस बेचै छै। एकेटा दिमाग लगबऽ पड़ै छै। हँ, ले ले जा, चल। आँय? हाँ। उनटले दौड़लै मुंगरा लए कऽ, मांस लगेल नाजा खून छै, दीवानामे छै। हँ, कुछ आ ताहिमे कहबे केलकै ने, राति गुना कए के एलियै दू प्राणी। हँ, आ सटि कऽ बैठल छै। अगनी जे कोइ कहि दे, क्वारंटाइन भए जेतै, लए देतै, ढार ढार छेड़ेतै दुनूके। हँ आ नाजा छै, क्वारंटाइन मे देतै तऽ नाम कते टा के बिकतै सेहो बुझै छ। लोक की घिनेतै, कहतै? घिनतै, घिना घिना जेतै, घिना जेतै। जेतै। चल, ओ नहि बेच लेबै। नहि लेलकै तऽ नहि लेलकै। नमस्कार, हम दशनी देवी यादव। अहाँ सबके हमर वीडियो नीक लागै अछि तऽ लाइक आओर सब्सक्राइब जरूर से जरूर करू, शेयर सेहो करब, अहाँ सबके कमेंट सेहो करब। लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब, बगलमे घंटीके निशान छै, एक बेर डोला देबै। बहुत धन्यवाद, नमस्कार। आओर सैनिटाइजर लगबै लए कोइ नहि छोड़ब आ पानि साबुनसँ हाथ धोइ लए कोइ नहि भूलब। बाबू, जान बचतै तब ने हमर वीडियो देखबी आ हमहूँ करबै। नमस्कार। नमस्कार।